ई ई कथी छै? अरे तोरी में, अरे बा, ई तऽ नाक बुझाइ छै। कमली, कमली, ई देखी ना, ई तऽ ककरो नाक बुझाइ छै। आ ई नाक तऽ नाके सन न लगतै। आ ई नाक कतऽ से आयल अहाँके झोरी में? सएह देखी ना, ई ककर नाक छै? बुझाइया जे बिलाड़ि तिलाड़ि झोरी लग नाक आड़ि के राखि देलकै। केकर नाक काटि अनलियै यऽ? दू तोरी के। ई मर्दावा, ई मर्दावा दारू के निशा में किछु कऽ सकैया। आइ केकर न केकर नाक काटि के अनलकै यऽ, काल्हि केकरो कान काटि के अतै, तब ने सब लोक हमरा लग शिकायत लऽ के अबैत रहैया जे तोहर मर्दावा दाढ़ी काटऽ काल में नाक धऽ धऽ घीचैत रहै छै। ये याद करू ने जे केकर नाक काटि के अनलियै यऽ। काल्हि सोहन बाबू ओहिठाम दाढ़ी बनेने रहियै, मुदा हुनकर नाक तऽ मोटगर छनि, हुनकर नाक नहि हेतनि। गोविंद महेश्वर ओहिठाम नौ केस रहे, लेकिन लेकिन ओहिठाम जे ककरो नाक कटल रहितै तऽ ओ सब हाथ पैर काटि देने रहितै। आब ई नाक जुलुम करतै, घर घरेरी सब जेल जेतै। काल्हि खना राति में लूटन बाबू ओहिठाम गेल रहियै, हुनको दाढ़ी बनेने रहियै, कहीं ई नाक। लूटन बाबू के जे नाक कटायल हेतै तहन तऽ जुलुम भऽ जेतै, अहाँके तऽ सोझे गोली मरवा देत। मर्दाबा की करती से नहि जानि, किछु नहि हमरा फुराए के दैया के दैया। कते डरबै छी? कतऽ एकर बुझि अकिल चलि गेल है, की जाना गेली है। कते चिचियाइ छी, चुप रहू ना। एकरा नुका दियौ, हम ताबे गाँव में देखने अबै छियै। यदि नाक ककरो कटायल हेतै तऽ गाँव में जरूरे हल्ला भेल हेतै। तो लऽ जाउ ने एकरा जल्दी से एतऽ सँ, कोनो मरघट्टी में जाके गाड़ि अबै जाउ। हाँ हाँ हाँ, सएह ठीक हेतै। हम एकरा ताबे कतौ फेकने अबै छी, अहाँ कनि जुत्ता नेने आउ। आ केओ जे आबे तऽ कहबै बाजार गेलैया। एको दिन मर्दावा के बुझे न, हे भोला बाबा तिनका बुझ दहो के एकरा। ई नाक लऽ कऽ की करतै? नाक के कोनो तीमन तरकारी भेलैया?